छै। ई घर पट्टी डॉक्टर साहब, आब आब आब, गाय के देखा की भेलै। कोन ई गाय बीमार छ? हाँ। अच्छा, एकरा की भेल? कहाँ देखै छ कुछो एकरा? टांग देखै छ ने, टांग में घाव। ए, गाय के पैर में घाव भऽ गेल छै? हाँ। अच्छा हेयौ, आइ काल्हि एकटा लम्पी वायरल डिजीज एलै है, बुझलहुँ ने? हाँ। से ओ लम्पी वायरल डिजीज जे छै से अहाँके अखनी पूरे जे छै से नेपालोमे फैल गेलै है। अच्छा, एकरा इलाज करै छियै कुछ? इलाज गाय करै छियै। माछै बड यौ, इलाज करै छियै? इलाज की करै छै? अच्छा, गरम पानि कनिए घर से गरम पानि लाउ तऽ। हैया लिअ। कनिए गरम पानि लाउ। अच्छा, एकरा जे छै से ई गरम पानि से, बुझलहुँ ने? हाँ। एकरा छीटा एना के छमका दिअ पड़तै एकरा, बुझलहुँ? अरे डॉक्टर साहब। हाँ, ई गाय गाय के जे बीमारी भऽ गेल छै। अरे सुनो डॉक्टर साहब। हाँ। क्या के छै ने, दवा करैत करैत हारि गेलियै। साफे हारि गेल? हाँ। हारि गेलियै से घा देखिन साटि लै छै ने तऽ घा फेर भए जाइ। डॉक्टर सब एहिठाम नहि भेटल जे हमरा क्लिनिक पर गेल? हाँ। ना गो बाबू सब, दुनिया के रोज रोज के दवाई हम डॉक्टर से करबा करबा कर, हमर ससुर जी छै ने, हाँ, एकदम भत्तर छै। एकर मतलब डॉक्टर सब बुढ़वा के ठकि लेलकै। बुढ़वा सोझ बुझाइ छै हमरा, बुझला ने? हाँ, तऽ डॉक्टर साहब, कोन कोन दवा लगतै? एकरा ई गरम पानि ले, बुझला? हाँ। आ गरम पानि से एकरा पहिने छीटा दह। हे हे हे, एना कऽ? जी। हाँ। आ तब एहिमे हमरा बुझाइ छै जे एहिमे पील लागि गेल छै। पिलवा डॉक्टर साहब? जी हाँ, एहिमे पील लागि गेल छै, बुझला ने? हाँ। तऽ एकरा कनिए जे छै से तार पीन के तेल लाबि कऽ एकरा ओहि घावमे के कनिए के दिह, जैसे ओ घावमे पीलू जे हेतै, जकरा कीड़ा कहै छियै हम अहाँ, ओ निकलि जेतै। आ हम एकटा दबाइयो दै छियै। की करम डॉक्टर साहब? ओ डॉक्टर साँझ साहब भोर ई बुढ़वा के पैसा दै छै। हम बुढ़वा के पैसा दै छियै। कोन डॉक्टर लग जाइ छै? हमरा की अंदाज आबै छै, बुझै छ? हम जे ई कहने बुढ़वा कोना ई रहियै। बुढ़वा कुछ टका डॉक्टर के दै छ आ कुछ देखलियै हम एहि बुढ़वा के, इएह बुढ़वा छै, बुझल ने? एकरा देखलियै हम दारू पियैत ओहि दोकान में बैठ के। कोन दोकान में? हम एकरा दोकान में, ओहि कतऽ एकटा दोकान छै नहर पर, ओहिमे देखलियै एकरा हम दारू पियैत। एकरा देखलियै हम नहर पर दारू पियैत और तीनटा बुढ़वा रहा ई रह हेबै कतऽ ककर ने दोकान छियै एकटा ओतऽ नहर पर खोलना छै दारू दोकान। बाप रे, ई घाटा घाटि के दारू देने जाइ छलै। ओही टाइम हम भेटलियै तऽ कहलकै, हौ डॉक्टर। भगवान, हाँ। बुढ़वा के सब दिना हम पैसा दे, हम एक सौ दे रमेशरा के की कहै छै जे ओकर नीक रामेश्वर दवाइ के छै। रामेश्वर डॉक्टर लग पठेलो चला जी, नहि गेला हमरा लग। ई चल जाइ छै ने नहर पर के दोकान में दारू पिए के लाट। ए बुढ़वा के हम नहि रह देबै, हम निकालि दै छियै घर से। तुरन्ते निकाल दह। तू दवाई नीक से आन के दे, राखि के की करबै? हमरा डॉक्टर साहब, हमरा दवाइ- भैया, हे ई हे ई हिमेश मलहम छै, बुझला ने? ई ओहि घाव में लगाबिह, गरम पानि से छिटा भैया, दिह। गरम पानि से तऽ दै छियै। हाँ, ई छै बेटाडीन। हाँ। बुझला ने? ऐसे एकरा धोइह। ऐसे धोबै? हाँ, आ हम कुछ पियबो करबै डॉक्टर साहब? जी, पीबै वाला नहि छै, धोए वाला छै। हमरो पराल के नहि घिचली हालत, हमरा पर मुदा कए देबा तऽ समस्या हाँ। हेतै। हाँ डॉक्टर साहब। हम एकटा दबाइयो लिख दै छियौ, बुझला ने? एकरा इंजेक्शनो लाबि कऽ दिहऽ कुछ। हाँ। हाँ, देखा एहिठाम के विचार केहन छै, एकरा कुर्सियो तुर्सियो लाबि कऽ लै दै छै। एहि गाम के विचार हमरा छिछा बनि नहि नीक लागै छौ। रही एकटा कुर्सी ले। लाइ देहे पर बैठऽ पड़ैया की? अच्छा खैर, माला डॉक्टर छै, लाइ दहो पर ठीके छै। हाँ। ले, हम दबाइ लिख दै छियौ, बुझलह ने? हाँ बा। हाँ, एहिमे हम दबाइ लिख देलियै हँ। दबाइ कनिए काला छै। या गाभिनो छ? नहि, गाभिन नहि छै। गाभिन नहि छ? अच्छा, तऽ गाभिन जे नहि छ तऽ हम एकरा दबाइ लिख दै छियौ। डेक्सोना इंजेक्शन आबै छै। हाँ। ओ लए लिहऽ दूटा भाइल। हाँ। आ आओर लिख दै छियौ एहिमे हाँ। इग्जैक्ट। हाँ। एकर लै छै 420 टका। हाँ। ई लए लिहऽ तीनटा भाइल। कमसँ कम 3 दिन जे छै से सुइया लगबऽ पड़तै एकरा। 3 दिन सुइया लगबऽ पड़तै? जी हाँ, हम आबि कऽ लगा देबै। गाय के सुइया लगेतै कि हमरा सुइया लगेतै? नहि, तोरा नहि, गायके सुइया लगेबै। गाय के सुइया। हँ। ठीक छै। आ एहिमे आओर एकटा दबाइ लिख दै छै, दर्द कम करे वाला, घावमे दर्द होइ छै। बाप रे, रोज रोज कम बुढ़बा के पठबै छै तू। हँ। बाहर जाके दारू पी लै छै, कहै छै गेल रह तऽ कहै छै डॉक्टर नहि भेटलै। हमरा नहि भेटै छै कहियो दारू पिए तऽ हम देखलियै महज बुढ़बा के। आब ठीक भऽ गेल, ठीक करबै, घर से से निकाल। नहि हेतै, जाके थानामे निवेदन दऽ दे, रुपया सबके ओतऽ दारूके दोकाने बंद करा देतै तबे गाममे। कराबै छै से हम। हँ, थानामे जाके निवेदन दिह। हमरा दबाइ बुझलह लिख ने? देबै, चाचा, एखने हम जाइ छियै। दबाइ लिख देलियै, ई दबाइ सब तोहाँ लाबियह, हम काल्हि अयबह तब सुइया लगा देबह, बुझलह ने? हँ। आ ई जे छै से ई हिमेक्स मलहम छियै, ई जे छियै से हिमेक्स मलहम छै, ई लम्पी बीमारी छियै, हँ, वायरल डिजीज छै। लए तऽ हम जाइ छियै, चाहो तऽ अहाँ पियब। हँ। आब अखन आइ काल्हि तऽ देखै छै अगहन महीना, मास महीना छै सब। अरे बाप रे बाप, डॉक्टर के कोनो हिसाब नहि। काल्हि हेतै तऽ पियबै ने, हम दूधे के चाय पियबै। दूधे के चाय पियब, अखनी लालो चाय पियबतै तऽ ठीक रहै छै। देखो, आब काल्हि कहै छै दूधे के चाय पियबै तऽ ठीके छै। ले, दबाइ महज लाबियह। डॉक्टर छै के डॉक्टर के धर छी, चाय पिए पर कते सुरता छै। चाय पीते बाबा डॉक्टर ओ तऽ हमर ससुर से दिमाग खा लेना छै, रोज रोज के पैसा पठबै छी। दारू पियै छै से होइ छै, हमरा चाहो ने। हम रोज रोज पठाबै छै, पैसा दए दए कऽ पठबै छै जो दवाइ आनै लए। ई तऽ जाकऽ दारू पी ले नहर कता जाकऽ। बुढ़वा के ठीक करल हम नहि जानै छी। हमे देखै छै सब दिना पैसा दै छै, सब दिना जाकऽ दारू पी ले जा। कहतै कि, कहतै हमरा नहि भेटलै डॉक्टर, हैया गोटी दए कऽ पठेना छै। बुढ़वा खेलक रा बुढ़वा नथन, एकरा तऽ हम घरसँ निकालबै बुढ़वा के हमे।